जय मिथिला जय मैथिली। हम आरती मिश्रा समस्त मिथिलावासीके गोर लगै छी। आओर हमर बेटाके इसकुलमे छलै एनुअल फंक्शन, तऽ ओतऽ ई बनल छलै, तऽ ई बनल छलै चार्ली चैपलिन, देख सकै छियै। आओर बहुत सुन्दर लागि रहल छलै, तऽ बहुत सारा फोटो क्लिक केलियै एकरा सङ्गे आओर इहो केलकै। तकर बाद ई ड्रॉइंग बनेलकै। फेर हमहूँ एतऽ सजावट केने रहियै बहुत सुन्दर, तऽ हमहूँ एतऽ किछु फोटो क्लिक करेलहुँ। आ बौआ बुच्ची सेहो साथमे छलै, तऽ ओहो सब फोटो क्लिक बहुत सुन्दर छलै। तऽ बौआ ई डांसमे पार्टिसिपेट छलै, तऽ देख सकै छियै डांस करै छै। मेरा नाम जोकर फिल्ममे जे छै, जीना इसी का नाम है, तऽ ओही गाना पर मे से ईसब डांस करै छै। गानाके भी नहि देलहुँ वॉल्यूम, कियाकि कॉपीराइट चलि आबै छै, तऽ ओहि दुआरे। देख सकै छियै बौआके। आओर बहुत सारा बच्चा पार्टिसिपेट छलै आ बहुत सुन्दरसँ केनाइयो छलै आ सबके ड्रेसो कोड बहुत सुन्दर छलै, तऽ अनमन ओहने लागै छलै जोकर जेना, जेना राज कपूर बनेने छै मेरा नाम जोकरमे, तऽ सेम ओहिना छलै। आ बहुत सुन्दर बच्चा सब लगै छलखिन। देख सकै छी अहाँ सब, बच्चा सबके एन्जॉय हेबाक चाही, बच्चा सबके नीक लागै छै। आ पुराना गाना तऽ छैहे नीक, तऽ बच्चा सबके हर चीज पतो रहै छै जे मतलब एहि टाइपके मतलब एक्टिंग करबाक छै। तऽ देख सकै छोट छोट बच्चा छै, वएह फर्स्ट सेकेंडके बच्चा सब छै ईसब, तऽ बहुत सुन्दर डांस छलै। आ तकर बाद बौआ हमर गेम खेलेलक, नाक पर मे से पिन कऽ पिनअप करबाक छलै, तऽ दू चांस छलै। एगो एगो बेरमे तऽ मतलब कनि गड़बड़ भए गेलै। फेर दोबारा देलखिन मैम, आओर एकर ई क्लास टीचरे छियै। फेर दोबारा केलक तऽ ई अपन एगो पेन चिट निकललै, फेर पेंसिल जीतल। फेर तकर बाद हमसब स्टॉल लागल रहै बहुत सारा, तऽ देख सकै छियै गोलगप्पा हमसब खाइ छियै। आओर बौआ बुच्ची हम तीनू गोटा गोलगप्पा खेलियै। बौआके देखियौ। आ तऽ गोलगप्पा खेलाके बाद फेर मोमोज खेलियै। मोमोज बिना तऽ लगै छै जिन्दगी अधूरे छै, तऽ फेर मोमोजो खेलियै। आओर बुच्ची हमर फोटो नहि शूट करै छै, तऽ भागि गेलै साइडमे। बौआ देख छियै मोछ लगाइए कऽ पूरा रातिओ मोछ लगेनहिए रहलै, एते पसन्द मोछ छै। तकर बाद देख सकै छी अहाँ सबके हम देखा रहल छी, सब चीजके स्टॉल लागल रहै, पिज्जा, मोमोज सबके। तऽ फेर हमर बौआ गेम खेलेलक एगो बॉलवला, ई गिलास पर मे बॉल दए कऽ आ सब गिलासके ऊपर गिलास रखबाक छलै। मगर ई गेममे ई हवा ज्यादा चलै छलै, तऽ ई गेम बॉल जे छै से गिलास पर सँ हटि गेलै, तऽ आउट भए गेलै। ओना ई सब बॉल रहितै सब पर मे गिलास पर गिलास रखबाक छलै तऽ जीत जैतै, मगर हवा छलै, काल्हि धूपो छलै, देखै छियै गिर गेलै। फेर हमर बुच्ची सेहो गेम खेलेलक, तऽ एकरा रहै बॉल पास केनाइ, तऽ इहो गेममे मतलब नहि भेल, हारि गेलै, इहो गेम हारि गेलै। आओर बौआ एगो गेममे जीतल, एगो गेममे जीतलै अनुजवलामे, तऽ एगो गेममे जीतलै। तकर बाद फेर ई कलर तलर केलकै बच्चासब, तऽ देखै छियै हम पिज्जा लए कऽ फेर फोटो घिचेलियै। पिज्जा पिज्जो खेलियै, गोलगप्पा खेलियै। फेर बौआ सब ड्रॉइंग केलक आओर लकी ड्रॉ सेहो छलै, तऽ भरने रहियै हमहूँसब, मगर हमरा सबके नाम नहि एलै। 10टा लकी ड्रॉ छलै, मगर एलै बहुत। तकर बाद फेर मैजिक शो वला सेहो आयल छलै, तऽ बच्चा सबके खुश करैके फेर मैजिक शो भेलै, तऽ इहो बहुत देर तक देखलहुँ। आओर 4 बजे तक, मतलब 10 बजेसँ फंक्शन शुरू, 4 बजे तक छलै। हमसब चलि एलियै खाना पीना खाए कऽ। आ लकी ड्रॉ द्वारा बहुत पेरेंट्स बैसल छलखिन, हमसब चलि एलियै। लकी ड्रॉमे ओवन, साइकिल, मतलब 10 तरहके गिफ्ट छलै। हमसब चलि एलियै। फेर तकर बाद हमसब खा पी कऽ आ जा रहल छी। देख सकै छी कते पेरेंट्सके भीड़ छै आ बहुत सारा स्टॉल लागल रहै, तऽ देख सकै छी। आब हमसब खा पी कऽ अपन घरके लेल आबि गेलहुँ आओर अपन गाड़ीमे बैस गेलहुँ। आओर हम, बौआ, हमर पतिदेव तीनू गोटा छियै। तऽ केहन लागल से बतायब। जय मिथिला, जय मैथिली।